के बीच में कयल गेल यऽ और अहाँके जे भीड़ देख रहल अछि से लागि रहल अछि कि मंच के ई सौभाग्य छै। एहि मंच से बहुत पैघ पैघ कलाकार भरि भरि सामने आयल छथिन और विश्व स्तर पर अपन पहचान बनेने छथिन। तऽ हम पुनः ई मंच वापस कलाकार के ही सौंपब। एहिसँ पहिले मिथिलांचल सभाके विकास संस्थान एनाही 34वां ही नहीं लगातार यह कार्यक्रम चलैत रही, यह शुभकामना अहाँ सब गोटा के दऽ रहल छी। विशेष रूपसँ अमरनाथ जी जे लगातार जुड़ल रहै छथिन, हिनका साथ हमरा बात भी होइत रहैया और सहयोग देखियौ कि बाबा विद्यापति के पुण्य स्मृति पर्व समारोह के जे आयोजन एतऽ कयल जाइ छै, बगल में ही बाबा विद्यापति के जन्मस्थली बिस्फी जे कहीं ना कहीं बेनीपट्टी से जुड़ाव राखै छै, बेनीपट्टी अनुमंडल क्षेत्र में ही छै। हम सब प्रयास भी कर रहल छी और बिहार सरकार एहिके लेल पर्यटन विभाग के ओर से विकास के लेल प्रयास भी छै। तहिना ही जे मंच लगातार हुनकर याद रखल गेल, ता सरकार भी सब तरफ से ओकरा पूरा प्रोत्साहित करऽ के काज चलि रहल छै। अहाँ सब गोटा जे एतऽ आयल छी बढ़िया कार्यक्रम देखऽ लेल, अहाँ सब गोटा के बहुत बहुत शुभकामना और पूरा मंच के सभी पदाधिकारी के बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद।